हम बेवफा निकल गेली। तू तो शादीशुदा छी ही, हैं? तू कौन सा कुमार छी? अगर हम शादीशुदा छियै तो तोरा से हम छुपा के तो नहीं रखलियो, तोरा हर एक एक बात हम कह देलियो। कनिया छी? हां। इमर आओ, देखियो या कुमार सड़ गेलै। हां, कहने चलिए कि कुमरौरी पारती है, सड़ गेलै, पानी पानी बहै छी ओमे से। तब तो खराब हो गेलै, फेंक दे। रह दियो न, कच उच के कइनो बना लेबै, की करबै? भानस कैलिए? देखे नहीं छियै, नहीं छियै खाइ। कइने रेठ देलियै, सड़ गेलै, फेंक देतियै राउ। भानस कैलिए? हां। छड़ा खलकै? नहीं ना। सब दिन के छी, सब दिन के हमरा कहै छी भनसा भात करला, हमरा दे चलैया नीक जकाँ। मंगला छरे छरा की भेलो? मुनहर में घुस के की करै छै? कथि भेलो? खाना किया नहीं खेलिए? वैसा ही किया? तोरा हम कहने छलियो ना कि एकरा बाप माय के फोन क के एकरा भेज दही। किया भेज दियै? लोग पुतोह लबै छै घर बसाबै ला कि भेजल हा? पुतोह बसाबै ला लाबे त एकरा से हमर बियाह भेल छलै। फोटो देखा देलके ककरो बियाह भेल त ककरो से? रे एकरे फोटो रहै कुमार में, एकर फोटो नहीं रहै। उ लड़की के हम अच्छा तरह देखने रहियो, फोटो में एकदम स्मार्ट रहे, सुंदर, 5 हाथ लंबा रहे, हमरे रहे तो मोटाइल सोटाइल रहे। रे ये है मोटाइल सोटाइल की बेमरिया तेमरिया के पत्थर की सोटी के कथी बीमारी है, नहीं बीमारी है, नहीं कुछो के पता चले है एकरा। बियाह होला के बाद बीमारी नहीं छै रे टुनकी वाला। हम कुछो नहीं जानै छियै, हम जे लड़की के फोटो में देखने चलिए तका हम जानै छियै एकरा कुछो जबरदस्ती एकरा से एकर माय बाप ठैक के बियाह करेला। यह कुमार में ना दे दशा के भरल रहै, कल्ला भरल रहै त स्मार्ट लगै। अखन काम काज करऽ पड़ै छै बुआ रे, सासुर में कोनो बेटी के सासुर में जाइ छै त ओकरा काज करही पड़ै छै, त बुझ सकै छै कि देह डोलि गेलै। खोएबू पिएबू, बाजार हाट से जिलेबी जिलेबी बुनिया मिठाई लोग लबै छै, घरवाला घरवाला के सनेह सोची बाजार हाट के थोंगा में बांध के लेलक, खनिया के चोरा नुका के देलक, से सब करबाहु त ना। हमरा माथा नहीं खराब कर, ए या ने बाप के फोन केली देखै छ? क्या रे बाप के फोन केली? तोरा कहने छले कि यहां से चल जा। कोन गलती छै? बेरी बेरी तो हम चैत रहै छै। गलती केना नहीं? हां, फोटो देखा दे केकरो केकरो से बियाह करा दे। मान के चल हमरा से छल केलके कि नहीं छल केलके? मान के चल फोटो देखाइए देलको त अकरा में पिलुआ फरल छै, अकरा में पिलुआ फरल छै, केमा से पिलुआ चुए छी कहता? हां की करे? हुर के परी हिनका चाही, हुर के परी बात से कहि रहल छी मंगला यह लड़की रहै। नहीं हम कह देलियो ना, हमरा आंख आन्हा नहीं छले, हम पागल नहीं छियै। एकरा कहीं घर चल जाए, बाप के फोन करा, भाई के फोन करा। अच्छा बुझिए कि अकरे से तोर बियाह दान लिखल रहौ भ गेलै, ठीक छै? हम ना, हम ई बियाह के कहियो एक्सेप्ट नहीं कर सकै छियो, एकरा हम कहियो एक्सेप्ट नहीं कर सकै छियो, नहीं कहियो एकरा हम अपन बहू बना सकै छियो। देख बिना मतलब के घर में कलह पैदा नहीं कर सकै बिना मतलब के नहीं, मतलब के भ गेली। हमरा साथ एकर बाप भाई आ मैं हमरा साथ छल केलक, हैं? हमरा साथ छल केलक। रे माथ पर बाप के छाव न रहौ, हां, घर पर खर नहीं रहौ, बियाह दान नहीं होती, केना केना क के त हमर रिलेशन में हमर बहिनोई हमर भाई मिल के केना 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 क के त बियाह तोर करबलकौ। हां, आ तो माथ पर अथी लेने घूमै छै कि हमरा ई लड़की पसंद नहीं है। हम कुछो नहीं जानै छियो, अभी से शाम तक में यहाँ पर नहीं रहे के चाहिए घर में, ओकरा भेज दही। तोरा कह से, तोरा कह से नहीं गेलो त फेर तू देख लीहे ना, तोरा कह से कमानी जे चढ़ल छ नहीं गेलो तकर बाद तू एकरा देखा देबू। एक दिन में भेज दही ओकरा बाप भाई। तोरा कह से पठा दियै, कतौ नहीं जतै, बियाह क के लेलियै घर में, एतै मरतै जीतै एतै रहतै। हिनका कहले से हम रह दियौ। अहिना ओकर मति खराब भ गेल छै, जहिया मत ठीक होतै, जहिया के हमरो से ठोला खतै ना, दौड़ल दौड़ल आ टाँलक। फोटो देखलकै ककरो आ ककरो से, एकरा में पिलुआ फरल छै, दहिया लागल छै। जाउ चुटा मुँह दौ खाउ, हमहूँ जाइ छी नहाय। आबेला जब घरे लागेला जब करे ना एको दिन उपास सुतेला ना एक अबै छी त रोज करबे करै छी, त उपास कहिया रहै छी? तें दुआरे त हम कहै छी अहाँके जे एको दिन नहि उपास सुतै छी, आ जब हमरा छोड़ के कहीं और जाइ छी तब केना अहाँ बर्दाश्त करै छी? बर्दाश्त करे पड़े है। अच्छा मजबूरी रहै छै। सुनू ना, की खाना पीना खेली कि ना? हाँ खेलिए। बैठू ना नीचा उतर जाओ, आओ ना बैठू ना। और सब कहू? और सब सब ठीक है। हाँ। आयल रहे हमर ससुर बिदागरी कराबै ले। त की कहली? की कहली? हम अपना माई के सिखा देलियै, कही अभी तबियत खराब छी मैं बेटी के अभी न जैते। चल जैती ना? ना। कैला न चल जैती? देखिए उल्टा पुल्टा हमरा से बात नहीं उल्टा पुल्टा कथी बजै छी चलि जेती नहीं हम नहीं जेबै हम आबै घर से वही दिन निकलबै जे दिन अहाँ अपन घरवाली बना कऽ हमरा लेबै अरे घरवाली बनायब की घरवाली तऽ अहाँके बनेने छी एकटा इहे ने कि अहाँके मांगमे सिन्दूर नहि डालने छी उहे से तऽ घरवाली बनै छै आँय जे दिन अहाँ हमरा मांगमे सिन्दूर दऽ देबै और अपना घर डोली हमर उठा कऽ लऽबै डोली तऽ आब नहिए चढ़तै हमरा लेकिन कम से कम साइकिलो पर चढ़ा कऽ अपना घरे लऽ तऽ खुश भऽ जाए अरे साइकिल पर कैले अहाँके स्कॉर्पियो में बैठा के लऽ चलब बियाह कऽ के अच्छा सही में हे प्रभु कहिया उ दिन अयतै जे अहाँ हमरा रिक्शा पर बैठा के लऽ जायब सुनू ना की अच्छा ये बोलू हमरा तऽ बियाह भऽ गेलै ठीक छै लेकिन बियाह भेलाके बाद अहाँ हमरा मिलली अहाँसँ हम प्यार कैली लेकिन ई कभी भी अहाँ मनमे खोट न राखब जे शनिचरीके बियाह भऽ गेलै तऽ यानी कि हम ओकरासँ टाइम पास करबै चाहे ई करबै ओ करबै बियाह हमरा भऽ गेलै हम मानै छी लेकिन हम अहाँसँ बहुत प्यार करै छी जाहि दिन अगर अहाँ हमरा छोड़ि देबै ने कसमसँ कहै छी ओहि दिन या तऽ हम जहर खा कऽ मरि जायब या तऽ फिर हम कहूँ दूर चलि जायब पागल छी अहाँसँ हम प्यार केने छियै कोनो खेलवाड़ नहि करै छी अहाँके हम छोड़ि सकै छियै अहीँके चलते तऽ अखन तक हम शादी बियाह नहि केलियै सहीमे जब करबै तऽ अहीँसँ हम शादी करबै सुनू ने कहली कि कहियो हमर साथ ना ने छोड़बै कभी नहि मरि जेबै लेकिन साथ नहि छोड़ब जानै छी अहाँके पाबैके खातिर अहाँके प्यारके खातिर हम तरह तरहके बहाना बनाबै छी हमर घरवला कहै छै रोजे रोजे फोन पे हम आबै छी हम आबै छी लेकिन ओकरा हम न आबऽ दै छियै घर कि जे उ अगर हमरा साथ प्यार मोहब्बत करत या हमरा लगे आयत बिस्तर पर हमरा अच्छा न लागैए ई तन मन धन हर कुछ हम अहाँ पर अर्पित कयने छी अहाँके नाम कऽ देली ताहि दुआरे एहिमे दोसरके एंट्री हम न चाहै छी कि जे दिया ताहि दुआरे हमरा साथे धोखाधड़ी न करब अरे नहीं तऽ हम मरि जायब दोसर कोइ एंट्री मारबे नहि करतै हमरा से अच्छा हाँ हम केकरो मारैए नहि देबै कियाकि हम अपना घरके दरवाजा पर ताला मारि कऽ रखै छियै अहाँके पूरे शरीर पे पूरे जिस्म पे सिर्फ हमर अधिकार है हमर अच्छा हाँ हम ऐसे करेंगे प्यार हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे हम जिए मरेंगे साथ हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे एहन प्यार अपना सब करब एहन इतिहास के पन्ना पर लिखा जेते सही में एक कहानी लैला मजनू के बनल रहे और दोसर कहानी शनिचरी और मंगला के बन बन जेतै जेतै सुनू ना हाँ बोलू बड़ा मन करत रहैया दूर जाउ अहाँ जब मिलै छी तऽ हमरा ई बात कहैत रहै छी एहिके सिवा अहाँके कोनो काम नहि भेलैए अरे औरो काम है ना अच्छा अहाँ ना बियाह से पहिले चाहै छी कि जे हम बेटा पैदा कर ली जे हमरा ताकि पापा पापा कहत ना अखन बाल बच्चा नहीं लेबै अखन हम्म? अखन तऽ खूब खेलबै और खेलेबै अच्छा दुनू गोटा भी इंजॉय करबै मस्ती करबै जब ये बच्चा भऽ जायत तऽ सब बुझियौ प्यार कम भऽ जायत तैं दुआरे जब तक बच्चा नहीं तब तक दुनू गोटा खूब प्यार करबै सुनू ना जब तक जवान रहब ना तब तक एंजॉय करब जब बुढ़ापा में हम तो तब बच्चा बच्चा लेब सुनू ना की बहुत लेट भऽ गेलै हमरा घरो जाइके छै हमर माय ताकऽ लगतै और हाँ एगो बात हम तऽ कहनाइ भूले गेलियै अहाँके की हमरा कहैके मतलब ई छै अगर कहियो अहाँके परिवार यानी चाहे अहाँके माय बाप कोइ भी अगर अहाँके जबरदस्ती शादी करत की बुझलियै तब बादमे अहाँ हमरा कहबै जे माय बाप जबरदस्ती शादी करा लेलकै तऽ ई अहाँ भूलि जइयौ ठीक छै हमर शादी भऽ गेल छै तब गलतीसँ मानिकऽ चलू शादीके बाद अहाँ मिललियै तऽ हमर शादी भऽ गेलै ओहिके टेंशन अहाँ नहि लेब लेकिन हम ई चीज कभी पसन्द न करब जे अहाँ दोसर शादी करबै से अंतोगत जेनाहि हम अपना सास ससुर के ससुराल वाला के पति के सबके धीरे धीरे तेज रहल छै अहाँके पाबैके खातिर ओहिना अहाँके कुर्बानी दिअ पड़त जे अहाँ दोसर शादी न करबै हमरा सिवा अगर कऽ लेबै तऽ अगर कऽ लेबै तऽ दिन हम जान दऽ देब जान अरे पागल ऐसे मजाक करे छले, जान दे के कोन जोरी है, जान देबे तो हम की जिंदा रहबे, अहाँ साथे साथे हमहूँ न जान देबे। अच्छा अहाँ दियो आ नहीं दियो हमहूँ न जानै छी, लेकिन जे दिन हम जानि गेली जे अहाँ केकरो और के भऽ गेलियै ओहि दिन फेर अहाँ देख लेबै हमर डराम, कियाकि हम अहाँसँ बहुत प्यार करै छी, अहाँसँ बेपनाह प्यार करै छी, अहाँके बिना न हम जी सकै छी। देखियो अहाँ तऽ खामो खाम आंसू गिराबे लगलियै। देखियो ई सब नहीं करू, प्यार करे लिए तो हंसी खुशी से प्यार करू, रहू बस, अहों खुश हमहूँ खुश। चल चल चप्पल पहन, ई सब टेंशन नहीं लिया बुझलिए ना। हम टेंशन नहीं, हकीकत छै, हम अहें के छी, हम अहें के रहब। वादा करू पक्का? पक्का वादा भुलायब ना। ठीक ठीक छै, बाय बाय। कोनो बाद में जाए के छलैया, मोने नहीं लगै छै कहियो। एक तऽ छौड़ा एहि घर में काहे किच किच तेना केने रहै छै से रहऽ के मन नहीं होइ छै। गोर लागै छियन। ए आउ बैसू। की हाल समाचार छन? ठीके छी, की रहतै, अहाँ अपन कहू ने। हमहूँ ठीके छी। आ उ बुचिया कतऽ छै? घर में छै, ओकरो नसीबे फूटल छै हमरा संगे संगे। कथी भेलै ओकरा? एगो बात कहू, अगुआ बरदुहार झूठे बजै छै तऽ कने झूठ बाजऽ के चाही ना, किछे किछे चीज झूठ बाजऽ के चाही ना। झूठ तऽ ओते बाज के लोक के बियाह दान कराबही के नहीं चाही। अब वह की तऽ लड़की या लड़का के बारे में झूठ तऽ बाजही के नहीं चाही। धन संपत्ति के बारे में लोग झूठ बाज दै छै, घर दुआर के बारे में झूठ बाज देलक, भाई बहन के बारे में बाज देलक, लेकिन लेकिन लड़का लड़की के बारे में झूठ नहीं बाजऽ के चाही। कनिया अहाँ जब जानैत रहियै जे ई लड़की मतलब कि कमजोर छै, कि बहुत के काँटियो माटियो होइ छै पातर दुबर, लड़का लड़की के बियाह जे होइ छै तऽ लड़का लड़की के बारे में झूठ बाजही के नहीं चाही। अहाँ की केलियै जे हमर पुतोह सुखल साखल छी तऽ ओकरे फोटो देखेने रहितियै ने, ओकरा बहिन के फुलैया के फोटो देखा देलियै, छोटकी बहिन के देह दशा में नीक लगलै, छौड़ो के देखा देलियै, हमरो पसन्द भेल, इहो तऽ कोनो बेजाय नहिए छी। लेकिन ओकर फोटो देखा के एकरा से जे बियाह करा देलियै, हमर छौड़ा घर में नौटंकी पसारने छी। अरे तऽ ओ कोनो खराब छै, आब एक लीवर के छै, खिएथिन पिएथिन तऽ ओकरो ने देह दशा बनि जेतै। सेब तेब आनि कऽ दथुन, हॉर्लिक्स तोर्लिक्स दथुन, तऽ एना हेतै जे भात रोटी पर चाहथिन तऽ हेतै। आइ काल्हि के युग से हम नहि बुझै छै। छी, हमरा से जते बन पड़ै छै कनिया हम करै छियै, लेकिन जे साय के सुख होतै से हम दऽ देबै, अहाँ दऽ देबै, कहियौ ने। से तऽ नहि देबै, लेकिन खाली कहै छै कि दोसर के फोटो देखा के हमरा बियाह करा देले, दोसर से दोसर के फोटो देखा के हमरा दोसर से बियाह दान करा देले। तो एतबे बात के सुतला सुत उठ के एतबे बात के लड़ाई हमरा घर में जहिया से बियाह भेलैया तहिया। ये कनिया छी, हाँ ये दियादिनी होता ना, गोर लगियौ ना, देखियौ घर में रहै छी टेंशन में बेला लड़ाई। टेंशन बुझल, लेकिन ई कनि एकरा अथी करथुन, बुझलखिन की करथुन। खुश रहू, ठीक छी? हाँ सब किछु करै छियै, बाजार हाट जाइ छियै तऽ मुरही बड़ी, खुश रहू, मुरही बड़ी जिलेबी गरमे गरमे अपना जनते सब किछु आनि के दै छी कि देह पर रोहानी चढ़तै। आब जे घरवला के सुख होइ छै, कहीं दुलार उलार कहितियै, सरदुआ किछो नहि। हिनकर बेटो लिबरी चट छन, बुझलखिन, ताहि दुआरे एना करै छन। तऽ अपन कनिया केहन सुन्दर है देखै में, एकोटा बोली करै छै, कमाइ हमरे से पाइ मांगतै, एकरे से पाइ मांगतै, कतऽ से नहि दै छै ने तऽ मारैत रहै हमरे। हम कहाँ से देबै पैसा? हम कमाइ लए जाइ छियै। ओ कतऽ से देतै पाइ आनि कऽ जे ओकरा मारै छै? देखे नहि चाहै एको रत्ती हमरा। हिनकर बेटा सब दिन से बदमाश छन। हम तऽ कहलियै जे बियाह दान भऽ जेतै तऽ फेर शान्त भऽ जेथिन, एना नहि करथिन। हमर गलती छलै जे फोटो देखल हमर बहिन के हमरा से बियाह हो गेलै तऽ नहि। खाली एतने बात कि दोसर के फोटो देखा के कथी के गुरमिटिंग भऽ रहल है? गवर्नमेंटी कथी के होत? और तोरा सबके कोनो काज नहीं हो, तें द्वारा कहे कि महिला सब जब एक जगह बैठते ने तो नहीं तो फुदर फुदर करत रहे। ये गवर्नमेंट की करै छियै यौ? एले अहाँ त बीच में बजबे नै करू, उहे बुढ़िया लारी चारी, उहे बुढ़िया घर बिगाड़ी। घर वीडियो कॉल में बात करै छियै, देखै छी कते निमन लागै छी हम देखे में। बजले नै करू, चुपू ना, अहाँ के त मन उड़ल है, अहाँ के मन कथी उड़ल है? अहाँ त सब कुछ एहने छी। अहाँ अगुआ छी, अगुआ के अथी छी, अगुआ छी, हमरा की करै छी? भैया के ठेक लेले से बुझै छियै? दांत में दोसर के फोटो देखा देले, दांत अलगल वाला सीन नै देलियै, दोसर के फोटो देखा के बियाह कर ले भैया के। खुट्टा देखाबे ले आबै छी, अपना टेटर करा देले की दांत अलगी खुट्टा वाली जेसीबी वाली नहीं, जेसीबी वाली गर्दन में हमरा ढोल बांध देलक। हमरा से कथी के दुश्मन छलै? कथी के दुश्मन छलै? किया न बाजब? बाजब ना। भैया के जे खद्धा खोरे जेसीबी से त ना बुझै। हाथी दांत वाली नौटंकी हमरा से करे। अंगना आयल गेल त बेटा गरियो बछन बैठ चुप ना, शांति तो हमरा अंगना में के बोलल? किया ले तुम अंगना? चुपू ना बात एहन छै काका के बोलेलकै ई अगुआ छथिन हमर बेटा के बियाह दान केना केना भेलै से त बुझले छै हिनका त लड़की के दोसर के फोटो ओकरा छोटकी बहिन के देखा देलकै फुलहिया के फूल खूब मोट डांट के हमर पुतोह दुबरे पाथरे छी निकली खाली खुआते पियाते मोटा जाते मुँह मुँह नक्शा के निके छी आब दोसर के फोटो देखा के ओकरा बहिन के फोटो देखा के जे बियाह करा देलकै हमरा पुतोह से हमर बेटा खाय ल निका का पहुंचा दै छै ओतबे नहीं आई अगुआ छथिन बियाह करे ले छथिन अंगना घरे तो अबै नहीं छथिन एलखिन ना से देखियो आब बताए त ई घूस लेन छले घूस जब एकरा पता छले कि लड़के तकर फोटो हमरा देखा दी ई अगुआ के अगुआ के झोर बेटी के बेटी के ककरो का झाप तो का बियाह करा दे चकर में झाप तो जना अपने प्यार लागल त नहीं त झाप तो प्यार लागल हम बुझ गेल झाप तो बियाह कर समझ गेल बात की समझ जबरदस्ती जई करे है जबरदस्ती कथी करी अपना प्यार लागल झाप तो के बियाह केलक मैं बाप से बुझै छी। अरे बौआ रे सुनू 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 बच्चा कहां के रे हम सुनू ना हमरा दूगो बात बजे दिए देखियो बौआ हम सबके जमाना में जखनी हमर बाप मतारी जकरा से बियाह करा दे चले कानर हो नुंगर हो लुल्ली हो ठुटी हो से कोनो मतलब नहीं ओकरा हाथ धरा दे छले ओकरा संगे जिंदगी गुजार करे। पहले के जमाना कुछ और छले काका पहले वाला जमाना अभी खोजबा तो नहीं होत लोग सामने सामने फेस टू फेस लड़का लड़की के देखे तब बियाह करे जिंदगी भर के सौदा है ना रखबे हम कि तू रखबह हमो सब केना रख लेलिए जेना हम सबके बाप मतारी रख देल छलिए आ जकरा संगे बियाह करा दे ओकरा संगे सब जिंदगी गुजार करे छलिए ना तेना अहू करो अहाँ के बाप मतारी कोनो नीके देखे के ना बियाह करे ले हमरा ई लड़की पसंद है खराब अते सुंदर कन्या छै कोनो खराब लड़की से तोरा बियाह थोड़े करा देल छौ अहाँ एना बात बजै छी ई खाली हमरा एते केलक ई हमरा फसल गड़बड़ फसल ई खाली एते लगेलक जब एकरा पता छलै कुमार वाला अपन वाला पैर बुझै छी अपन वाला पैर लागल बुझै छी जे जे भ गेलै आब की हम ई कहियो ने कहियो ना जिंदगी में एक्सेप्ट करबै बौआ देख अब जेकरा संगे जे भेज देले अहाँ के बाप मतारी करा देले त ओकरा त देखा सुनो भाई कन्या खराब छै नहीं एकदम नीक अहाँ चुप रहो कहलिए खिएतै पिएतै ना हमरो बजे दियो ना अहाँ देखियो अहाँ के बाप मतारी जकरा संगे बियाह करा देल जे सुंदर कन्या छै ओकरा संगे सुख दुख तब ओकरा संगे गुजार करे पड़तै निमन से रहो जिंदगी काटो एक दिन के जिंदगी नहीं छै बौआ आ एना कचार करबे झगड़ा करबे त कोनो नीक बात छै कहू आस पड़ोस के लोग सुनते त की बात कहते हम कहियो ने एक्सेप्ट क सकै छी एकरा जिंदगी में एक्सेप्ट क सकै छियै मैं अपन रखते एकरा लेकिन हम कहियो अपना पति के दर्जा नहीं the सकै छी एकरा कहियो पत्नी के दर्जा एकरा जे छै ना ठंडा मिजाज से बुझा लियै दिन रात त बुझाबे कर छी भैया हमरा सब नहीं हुआ वाला छै हमरा हम जाइ छी हमरा कनी काज छै देखियो मिलजुल के रहो हां एकरा कह दिया हमरा अंगना घर में नहीं टपेले ठीक छै हम जाइ छी कह दे एकटा हमर घर के बर्बाद क देलक की केहन का से बियाह करा देलक बर्बाद क देलक हम त जिंदगी के साथ हमरा खेलक लेकिन बेटा के मुंह ठोर खातिर संभाल कर मुंह ठोर खातिर साथ कर त रास्ता पेड़ा बेटा मार खाता नहीं मार खाता हमरा जगह बस त आगे के चारू दांत तोड़ दे अच्छा के हम नाक में दूटा के में घुसा के नाक के फाड़ देबो हेठ हमरा अंगना टपला त आ दूरा दरवाजा टपला त यदि नहीं होत रह त 75 बेर जा दूरा दरवाजा आ हमरा घर वाला के कह दे बियाह करा दियो हमरा हरदी चुन लागत अखन बियाह करा दे दियो चमकै छै लड़ै छै हमरा से पसंद नहीं है हां हम त चुपे छी अहाँ ने झगड़ा लड़ाई सब करब बुझलियै ना आ कनी देखियो कि एकरा पर ध्यान दिहथिन ठीक छै हमरा से त कोनो दिक्कते नहीं होइत से त कहलक जे नहीं दिक्कत खाय पिए ला कनी दिहथिन जे कनी मोटेतै देह दशा बनि जेतै कोनो चीज से एकरा अथी छै एकर बियाह नहीं होतै कतौ ठीक चल उल्टे हमरा से लड़े ला छुटल की जाने गेली एकर मौत केहन भ गेली सब देखिए एहे ला हम गोसाई छी ना तो कहते कि हरदम शनिचरी हमरा पर गोसायल रहे घर छै बियाह बियाह में एना अगर करते कहू त सबके धिया पुता के बियाह करा के आनै छी आ एना अगर करते कोई त की बात हेतै कहू की बात के छै अहाँ हमे हां हम शनिचरी छी एतऽ कथी करै छी अहाँके तऽ नया देखै छी तऽ हमरा बुझाइ छै हमर गाम के नहि छी अहाँ नहीं हम पड़ोसी के छियै बगल वाला एतऽ कथी करै छी एतऽ इंतजार करै छी केकरो केकर मंगला के अरे ये मंगला के बात मत कहू अखनी देखलिए घर में वो अपना कन्या संग ऊ तांडव करै छै घर में ऊ मार दांग की कहियो छोरा बहुत आवारा भए गेल छै ऊ ई की बाजै छथिन हाँ हाँ सही बजे ओकरा मतारी संगे ओकर कन्या संगे एक तऽ एते सुंदर कन्या छै ओकर कन्या संगे एते मारपीट करेलकै अखनी हम समझात समझात थक गेलै ताहि दुआरे हम खिसिया के आबि गेलियै ओतऽसँ आब हमर बूढ़ा बुजुर्ग आदमी छी हमरो बात नहि मानतै तब केकर बात मानतै ताहि दुआरे हम आबि गेलियै ओतऽसँ जा ओ तऽ कुमारे छै ए के कहले तऽ अहाँके कुमारे छै बियाह करल छै ओकरा कन्या छै घरमे आ ओकर बुझाइ आबै कहि दे 2 4 6 महीनामे तब ओकर बौआ हेतै आब ए जाइ छी हम, हमरा काज छै ओने। ठीक छै जा। दोगला ई कुत्ता बहु पोता हमरा जिंदगी के साथ खेलैया। हाँ आ छोड़बै नहि एक रखले आबऽ दै छी, तकर बाद एकरा नाना याद न हम दिलेली न, फिर हमर नाम शनिचरी न, ये अपने आप के समझ के लेलके। प्यार नहीं खेली खल, प्यार नहीं खेली खल, आगे के लकीर में नहीं खुता कभी। की डार्लिंग आई हमरा से पहले आके इंतजार करे छी। खबरदार जे तू हमरा देह में भिड़ले हन त एना अहाँ किया बजल छी? हम कभी न सोच सके छलिए कि जे तू एहन बेवफा निकलबी और हमरा लाइफ के साथ हमरा इज्जत के साथ तू खिलवाड़ करबी। अरे यहाँ पगला गेलियन कि यहाँ के दिमाग? हम नहीं पगला गेलिए, तू हमरा पागल बना देली। अहाँ के कोई कुछ कहला करना झूठ फूस के बाद कुछो कह देन होते त अहाँ दिमाग में लगा लेन हो। अच्छा के की कहला अहाँ के बात बात त हमरा जे बात पता चलले उ झूठ छै, त आखिर सच की छै? सच की छै तू बता हमरा। और खो हमरा सर के कसम जे तोरा घर में बीवी नहीं छो, तू शादीशुदा नहीं छी। बोल बोले किया नहीं छी? शर्म आबै छो? हाँ शर्म आबै छो? घिन आबै छै तोरा सन के इंसान पर हमरा, जे एते बेवफा के इंसान के साथे हम प्यार करै छली। हम वही पति के जे हमरा रानी बना कर रखने चले, पलकों पर बैठा कर रखने चले हरदम, वही पति के हम छोड़ रहल छली तोरा खातिर। राजा दशरथ कुशलिया सास सनक हम ससुराल के हम ठुकरा रहल छली तोरा पावे के चक्कर में। लेकिन बढ़िया भेले जे कुछ भेले, बढ़िया भेले जे तोहर सारा राज पहले खुल गेलो और हमरा आँख के पर्दा, आँख पर से पर्दा हट गेले। सुन ना, जब तोरा पता है चल गेलो कि हम शादीशुदा छे त एमे कोन दिक्कत कोन बात के, तैयो हम तोरा अतने प्यार करबो जते हम पहले करे छलियो। प्यार हम बांटबो नहीं, आधा आधी नहीं करबो, हम सिर्फ तोरे चाहे छो, हम ओकरा नहीं चाहे छिए। नाम के लिए सिर्फ हमर बियाह भेल है, बाकी सब कुछ त तू ही हमर छी। सच सच कोई सच कहै छै तोरा मर्द के ई कोन बीमारी छो जे हर लड़की के दिल के साथ खेले छी? तू ओकरा नहीं चाहे छी? वो केकरो बेटी छी, वो केकरो इज्जत छिए। उ लड़की तोरा से प्यार करैत हतु, आखिर जेहन भी छो जे कुछ भी छो, तू तोहर धर्म पत्नी छियो। कभी ओकरा जिंदगी के बारे में सोचली? आज जब तू ओकरा साथे ई धोखाधड़ी कर सकै छी, तू हमरा संगे कैला? नीक भेलो जे शादी से पहले तोहरी असलियत सामने आबि गेलो, न त न जाने जहिना तू अपना बहू के तू कना रहल छी घर में अपना पत्नी के, ओहिना एक दिन हमरो कनेती रहे, हमरो से नीक तोरा मिलतो रहे। तो ओकरा प्यार पावे के खातिर तू हमरा ठुकरा देती रहे। एहन कोनो बात नहीं सची, तू पागल नहीं बात। अखनो हम तोरा से ओतने प्यार कर छौ, हम प्यार करबो। हमरा नहीं चाही तोहर प्यार, न चाही तोहर मोहब्बत, न चाही तू, न तोहर संपत्ति, न तोहर घर। जे पत्नी छौ जो ओकरा से तू मिल कर और माफी मांग लिए। जिंदगी से नीक चीज हम कहीं जाके फांसी लगा लेबै या डूब के मर जाबे, लेकिन तोरा से सुनना कत्ता जाइ छी? न छोड़ हमरा तू। तू तो हमरा पर बेवफा इल्जाम लगा देलही, हैं? हम बेवफा निकल गेली, तू तो शादीशुदा छी, हैं? तू कौन सा कुमार छी? अगर हम शादीशुदा छियै तो तोरा से हम छुपा के तो नहीं रखलियो, तोरा हर एक एक बात हम कह देलियो। तोरा नहीं तो हम धोखेबाज नहीं बनलियो, कम से कम तोरा हम प्यार करे से पहले कह देलियो जब हम शादीशुदा छियै, तू सोच समझ के हमरा से प्यार कर। लेकिन तू कहली हमरा सब कुछ मंजूर छै, हम तोरा चाहे छी। लेकिन ई सब बात सिर्फ हम तोरे खुशी के लेल हम छुपा के रखलियो, नहीं तो हमरा कोनो शौक नहीं छले जे हम ई बात के छुपा के रखती की है, सिर्फ तोरा खुश देखे के खातिर। अगर हमरा पता रहते कि तोरा में खुशी नहीं हो तो हम तोरा से नहीं प्यार करती, तोरा हम नहीं चाहती कि। कभी कभी छोट छोट बात न जाने कितना आदमी के जान ल ले छे। तू हमरा अब खुशी के लेल बात छुपा के रखली कि तू हमरा साथे खेल रहल छली, कि तू की कर रहल छली? तोरा साथ हम कहियो नहीं खेल सकै छो ना। छोड़ दुआरे कि आइ तक देखी 2 साल बियाह के भ गेल, लेकिन आइ तक हम कन्या के देहो ने छुलिय हन, ने मुंह तक ने देखले। तोरा हम अगर करै छी जे तू कन्या के साथ की करै छी नहीं करै छी, हमरा नहीं चाही तोहर प्यार, नहीं चाही तू। विश्वास कर ना सनिचरी गए। हम कहीं के नहीं रहली। भगवान हम माफ कर।